भोरे भोर आयल छलहुँ मॉर्निंग वॉक करे लए और मनीष जी जे छथि हमर डेंजर मोटिवेशन दए रहल छथि, कनि सुनि लियौ। जखन तखन अहाँ सबके नीके बात कहलहुँ हँ, जबरदस्ती शपथ तपत दए कऽ हमरा उठायल गेल, हम जबरदस्ती एलहुँ हँ। एखन हैया धुंध देख रहल छी, लगैया चलैत फ्रिज मे घुमि रहल छी। देखियौ माहौल, देखियौ, देखाइयौ ने माहौल देखाइयौ। लेकिन जिंदगी मे एगो चीज हमेशा याद राखब, आइ एहि धुनि से हम एगो सीख लेलहुँ हँ। आगाँ मोड़ छै, हम तऽ डेली अबै छी तऽ हमरा पता छै, लेकिन जकरा नहि पता छै, जे नहि अबै छै एतऽ, अगर अहाँ मोड़ के नहि पता यऽ जे आगाँ मे की छै, अगर अहाँ एनाहिए दियौ, उल्टा पुल्टा रहत तऽ नीक लगतै लोक तेनाही। अगर नया आदमी के मोड़ नहि पता छै, जिंदगी मे कखन कोन मोड़ आबि जायत अहूँ के नहि पता यऽ। ताहि दुआरे मेहनत करू, जाहिमे छी ओएह मे मेहनत करू। कतऽ से मोड़ अबै वाला कोनो भऽ सकैए सबसँ नीचे चलि जाउ, ऊपरे जेनाइ जरूरी नहि छै। सरकार वीडियो बनेबै जरूरी नहि छै वायरले भए जेबै, सबसे कमे व्यू आवे, 10 गो व्यू आवे, 11 गो, 9 गो, अकाउंटे चलि जाए, रंग बिरंगक चीज भए सकैए। मोटिवेशनल जरूरी नहि यौ। छै अहाँ किराना के दुकान खोलि देलियै तऽ चलबे करत, भए सकैए अहाँ बर्बाद भऽ जाइए, मूस काटि कऽ ए, सबटा महाराज बिस्कुट खा बिसरि गेलखिन, ई सुबह सुबह मोटिवेट करे वाला वीडियो छलै, मोटिवेशनल वीडियो छै। मोटिवेशनले छियै। अहाँ Motivate किराना के दुकान खोललियै, सबटा बिस्कुट अगर मूस काटि देलक, अहाँ तऽ लॉस मे छियै। ओतौ अहाँ अगर खड़ा छियै, कर्जा लए के जमीन बिका रहल यऽ, मेहनत तैयो कए रहल छियै, ओ किराना चलत महाराज, आइ चले काल्हि चले। हिनकर एडवाइस सुनला के बाद हमरा एके गो चीज याद आयल जे कुहासा देखियो, आ ई मोटिवेशन मिलला के बाद एनाही अहाँके फ्यूचर नहीं देखायत, बुझलियै? चलू मिलै छी अगला वीडियो में, धन्यवाद, खुश रहू, जय श्री राम।